छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। साँझ पाबनि आबऽवला अइ। साँझ पाबनि अहाँके 13 तारीखके गौर बनत आओर 14के पाबनि अइ। आओर तिला संक्रान्तिके कते लोक 14के करत आओर बेसी, लेकिन सही मुहूर्त जे छै से 15के, शनिके। शुक्रके 14 पड़ै छै। तऽ आब ई सब दिनसँ लोक सब मना रहल कि 14 तारीख, 14 तारीख लोक कहै छै, लेकिन एकर जे ओरिजिनल जे पाबनि छै से शनिके पाबनि छै। डूब देबऽके जे दिन छै से शनिके छै। आओर साँझ पाबनि एक दिन पहिले होइ छै तिला संक्रान्तिसँ, तऽ कहियो तिले संक्रान्तिके पड़ि जाइ छै, कहियो एक दिन पहिले पड़ि जाइ छै। तऽ 13 तारीखके गौर बनत। गौर बनायब तऽ हरदि, दूभि, जे बनेथिन, पिसथिन, हुनका खोँइछमे पैसा, साड़ी नया दियौन। आ गौरके सरबा लाउ नया, ओकरा रङ्ग ढेउर दिअ। रङ्ग ढेउर कऽ आ तखन ओहिमे 5टा हरदिके गोसाउनि ब्रह्मक गीत हैत, गौरीके गीत हैत, 5टा सोहागिनके माथमे तेल पड़त, सुपारी, लौंग, इलायची सब सेहो देबनि, तेल सिन्दूर हेतै। गौरके गीत पहिले हेतै। गौरी जे बनतनि, गोसाउनि ब्रह्मक गीत भेलाके बाद गौरीके गीत हेतै, तखन पाबनिके गीत हेतै, तऽ भोला बाबाके नचारी हैत। गौर बनि जायत, रातिमे झाँपिकऽ नया सरबामे बनाकऽ धऽ देबनि। अहिबात लग पातिल सेहो परात भेने जरत जाहिठमन पूजब। तऽ कते लोकके निस्तार हेतनि आओर कते लोक शुरुआत करथिन। तऽ साँझ तीन दिस पुजाइ छै, पूरब, पच्छिम आओर उत्तर। दक्षिण नहि पुजाइ छै। तीन दिस साँझ पुजाइ छै। तऽ लाल, पियर, फेर पियर, गुलाबी, एहि तीनू लऽ कऽ पूजा होइ छै। चाउरेके आटामे लोक मिला देलक, बेसनमे मिला देलक, तखन पूजायल। बेसन नहि रहै छै, चाउरेके आटामे सब मिलायल रहै छै सब रङ्गके रङ्ग, आओर ताहि लऽ कऽ पूजाइ छै। तऽ गौरी तऽ ईसब बनि जायत। परात भेने मसाल बनत 2टा। घीमे बनाउ, रुइ लगा कऽ। खरहीके डण्टा रहै छै ताहिमे। नहि खरहीके डण्टा छै, बाहर छी, तऽ बत्तिएके, बाँसेके, बाँसेके डण्टाके चीर कऽ बना लेब। 2टा मसाल बना लेब। 2टा मसाल बना कऽ आ सखुआके पातके बनै छलियै पात, जाहिपर भात धराइ छै। आब सखुआके पातके नहि भेटत तऽ आमेके पल्लवके लोक जोड़ि जोड़ि कऽ, जोड़ि जोड़ि कऽ बना लै छै एतेटाके। ओहिपर भात रन्हा कऽ धराइ छै साँझमे। आ 7 रङ्गके तरकारी रहै छै, सागो रहल ओहिमे। 7 रङ्गके तरकारी अनूने भुजायल घीमे। आ भात जे धरायल तऽ भातोमे घी धरायल आ तब ओहि पातपर धरायल आ पातेपर मसाल लऽ कऽ गरायल दुनू तरफसँ। पूजा भेलाके बाद जे गौरी पूजि लेब पहिले, तखन पाबनि पूजि लेब, अरिपन पड़त, पाबनि सबमे पूजि लेब, तखन ओ मसाल सब जे धराइ छै से पातपर भात धरायल, भुजिया धरायल, उएह 7 रङ्गके तरकारी जे बनल रहल से धरायल, मसाल गरायल। हौसलीसँ कटाइ छै भात। नहि हौसली रहल तऽ चेनसँ कटायल। चेनसँ भाय कटलक भातके, दू तरफ भायके भातके कऽ देलक। एक तरफके ओहि भातमे सँ सोहागिनके, 5टा सोहागिनके देलक, तखन पबनैतिन खेलक। एक तरफके पबनैतिन खेलक आ एक तरफके 5टा सोहागिनके देलक। दही भात भुजिया, दहियो लोक पौरने रहल से देलक, चुरलाइ, लाइ, तिलबा सब बनेने रहल तऽ सेहो लोक देलक। गौरीके नैवेद्यके लेल अहाँके 5 रङ्गके फल, 5 रङ्गके मिठाइ, जते जकरा जुड़ै छै तते। नया साड़ी लड़कीके सासुरसँ, जिनका विवाह भेल छनि तऽ सासुरेसँ अबै छनि जराउरक भार। ओहिमे साल, स्वेटर, चूड़ा, चुरलाइ, दही, मुरही, तिलबा। लड़कीके नया साड़ी पहिर कऽ पूजा करथिन। लहठी, साड़ी, खोँइछ। रातिमे माथमे तेल पड़ि जेतनि, गौर बनतनि तखने माथमे तेलो पड़ि जेतनि, सिन्दूरो भऽ जेतनि। प्रात भेने नहा सोना कऽ साँझमे नया साड़ी, लहठी, साया, साड़ी, ब्लाउज पहिरथिन। स्वेटर नया रहल, शॉल नया नया रहल, जिनका जतेक जुड़ल से ततेक साज श्रृंगार कऽ कऽ तखन पूजा करय लए बैसथिन ऊपरमे। पहिले साँझमे, साँझे राति पूजा होइ छनि हुनकर। साँझे नामे छनि साँझ, तऽ साँझे पूजा होइ छनि। साँझमे ओहिठमन गौरी पूजा जेतनि, अरिपनमे जे पूजा रहतनि, मन्त्र से लऽ कऽ पढ़ि कऽ आ पूजि लेथिन आ तखन नीचाँ भात कटाइ छै। तऽ मसालो बना लेब, दुनू तरफ भातमे गराइ छै मसाल। अपना सबके तऽ खाली विधे होइ छै, तऽ विधके तऽ पूरा लोकके करहे पड़ै छै सबटा। आ साल भरि ई पूजा होइ छै। आ कते लोक साल भरि पूजि लेने हेथिन तऽ हुनकर निस्तार हेतनि। ओहिमे अपन सोहागिन सब पाँचोटा खेलक, सातोटा खेलक, नओटा खेलक। अनूने भात देलक खाय लए भात, उएह 7 रङ्गके तरकारी बनल रहल से, दही, चीनी सेहो सब दै छै कहि कऽ। तऽ ई साँझ पाबनिके जे छलए से सभटा ओरियानके बात छलए, साँझ पाबनिके विधि छलए, पूजा कोना करब सेहो कहि देलहुँ हँ आ विधि छलए साँझ पाबनिके। अपने सबके ई वीडियो नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ, लाइक करऽ नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। बिसरि गेल छी सभगोटा किया, हमरासँ किछु कमी भेल जे बिसरि गेलहुँ, तऽ हमरा जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।